देख सकै छियै मेयर प्रत्याशी नवीन मुरारका जी आइ ओ मीटिंग रखलखिन हेँ, जाहिके हुनका सपोर्टरमे एतऽ किछु लोक छथिन। हम हिनका सबसँ बात करै छी। सर, की नाम अछि? लाल बाबू, मधुबनी जिला ईट निर्माता संघ के हम प्रेजेंट में अध्यक्षो छी और अपने समाज के मुखियो छी। हम उम्मीद करब और नवीन जी के जो दिन रात मेहनत का नतीजा है, आगे जाके उनको ज़रूर कामयाबी मिलेगी। डोर टू डोर इतनी मेहनत कर रहे हैं, हर आदमी के साथ इनका संपर्क बहुत ही अच्छा है, मधुरता में है। अच्छा, ई जे मतलब की लागि रहल अइ जे अपनेके सपोर्ट हिनका कऽ रहल छै, तऽ मधुबनी नगर निगमके लेल नवीन मुरारका जे छथि से मेयर प्रत्याशीके लेल कतेक मतलब सुयोग्य छथि? हम लोग तो उनके सपोर्ट में अभी आप लोग के समक्ष हैं ही और कई हम लोगों के बीच के आदमी जो यहाँ पर अभी नहीं बुलाए गए हैं और जब उनके सामने जाइएगा तो वहाँ पर इनको अच्छा ही पॉजिटिव बातें सुनने को मिलेंगी। सपोर्ट इनका बहुत अच्छा इस समय और क्या नाम है, इनको उम्मीद की जा सकती है, उम्मीद है पूरी कि बहुत आगे बढ़ेंगे। अभी हम लोगों की भी दुआएं हैं कि ये साथ में रहेंगे हम लोगों की और आगे इनकी अच्छी पोजीशन में ये रहेंगे। इनकर एते युवा और कर्मठ उम्मीदवार नगर निगम में कोई नहीं ठाढ़ छथिन, तऽ हमरा उम्मीद छै अगर जनताके इनका सहयोग भेटलै तऽ ई मधुबनीके विकास करता आ मधुबनीके उज्जवल भविष्य इनका हाथमे देल जा सकै छै। हमरा तऽ नवीन भाइके चाहिते छियै कि कतेक जल्दी मने हमर सबके नया मेयर प्रत्याशी अबैत। सुन्दर बात, युवा छथि, कार्यकर्ता बहुत किछु केलखिन हन आ एखन तो लगले रहै छथि। ओही आशा उम्मीदसँ हमरा सबके आत्मविश्वास है जे करता, आगे बढ़ेता मधुबनीके। की लागि रहल अइ मधुबनीमे हिनकर जे छवि छनि केहन टाइपके छनि? अहाँ सब सपोर्ट करऽ लए एलियै तऽ केना की लागि रहल अछि? नहि, बहुत नीक छै नवीन। भविष्य की देख रहल? नहि, नवीन जी जीततै, हमर सबके पूरा सपोर्ट रहतै। मुरारका जी मान लीजिए बहुत हैं, उसके लिए आगे ही बढ़ेंगे। हर चीज़ है उनके, मान लीजिए हर चीज़ में है, आगे हैं। हम लोग का भी पूरा समर्थन है। की लागि रहल अइ मधुबनीमे जतेक ठाढ़ छथिन मेयरमे, ओहि सबमे हिनकर की पोजिशन छनि आ केना की रहतनि अहाँके नजरसँ, जे अपनेके सब सपोर्ट करऽ लए एलियनि हँ? नवीन मुरारका जी मृदुभाषी लोग हैं, युवा हैं और ऊर्जावान लोग हैं और ये विभिन्न सामाजिक संगठनों से ये जुड़े हुए हैं। कोरोना काल में जितनी इन्होंने लोगों की सेवा की, इवेन कि ये गैस सिलेंडर तक उपलब्ध कराया अपनी जान की परवाह किए बगैर, तो ऐसे प्रत्याशी को के नज़र से हम देखते हैं कि यही सबसे फिट फॉर उम्मीदवार मेयर के हैं और इनके चरित्र के बारे में किसी तरह का कोई दाग नहीं है, बेदाग लोग हैं और सामाजिक कामों में हर हमेशा रुचि रखते हैं। इसलिए हमारे मधुबनी के सबसे फिट उम्मीदवार मेयर के और विकास को आगे ले चल कर के काम करने वालों में ये सबसे उत्तम व्यक्ति होंगे। मधुबनीमे एखन तक जे जतेक कैंडिडेट छथि, ओहिमे सबसँ युवा नजर आबि रहल छथि हमरा नवीन मुरारका जी आओर हम एक युवा हुअके नाते हुनका पूर्ण समर्थन करै छियनि आओर आशा अइ जे पहिलयो ई बहुत सारा विकास केलखिन हेँ अपन। लेकिन हमसभ पहिल बेर जे छै नगर निगम क्षेत्रमे एलहुँ हेँ। हमर सब पहिले पंचायत जितवारपुर पंचायती राजमे छलहुँ हेँ। तऽ आशा करै छी जीत कऽ आओर एकटा नेता नहि, हमसभ बुझै छियनि जे ई बड़का भैया हमर सबके हेता आओर जे छै से ओ विकास करता। ताहि आशासँ हमसभ जे छै हिनका पूर्ण समर्थन करै छियनि। देख सकै छियै जे जतेक निगमके जनता सब छथिन, विभिन्न क्षेत्रके विभिन्न वार्डके जे छथिन से एतऽ आइ देखाबऽ चाहब जे कनि सहयोगीके कहबनि सबटा देखा देथिन। पूरा एतऽ सपोर्ट करऽ लए आयल छथिन। की लागि रहल अइ जे हिनकर केना की रहतनि पोजिशन? हिनकर तऽ हम हमेशासँ साथ छियै, बहुत जमानासँ, आ साथ रहबै। की नाम अछि? हमर नाम मोहम्मद जाकिर हुसैन। कोन वार्डसँ छी? हम जे वार्ड 31 से। अच्छा, तऽ की मतलब लागि रहल अइ जे इएह ई बनता तऽ सब विकास करता? जरूर हेता। हिनका दिलो जानसँ हमर दुआ छै, आशीर्वाद छै। सबटा सपोर्ट पूरा दिलसँ? पूरा सपोर्ट दिल। नवीन भाइजी तऽ बढ़िआँ छवि छै हिनकर, बुझलियै। आ पहिल पहिल एहिबेर हमरा सब तऽ पंचायतमे छलियै, एहिबेर नगरमे एलियै। तऽ कतहु ने कतहु पंचायतमे बहुत एहन छै जे विकास नहि भेलै? हँ हँ हमरा सबके पंचायतमे जे किछु भेलै, ठीक ठाक विकास भेलै आ नवीन भाइसँ आशा है कि विकास लागि रहल अइ जे अहाँ सबके पंचायतके विकास करथिन? हँ हँ। केना एखन मेयरमे एलथि हँ ताहि दुआरे या ओहिसँ पहिले नवीन मुरारकाके अहाँ सबके हुनकर फेसके जानै छलियै? जी, हम जनै छियनि। हम भूतपूर्व सैनिक पवन कुमार पाण्डे, 2004 ईस्वीसँ हम नवीन बाबूके जनै छियनि आओर बहुत सुन्दर मेयर उम्मीदवार छथि, MBA केनही छथिन आओर ई समाज सेवा बहुत ज़्यादासँ ज़्यादा करथिन। हिनका दिलमे एके गो छनि उमंग जे हम समाजके कते आगे बढ़ाबी, हमर प्रतिष्ठा कते बढ़ाए। हम आओर तऽ 30-35 बरससँ हिनका जरै छियनि। भट्ठा चलबै छलथिन तऽ हम टायर चलबै छलियै, गाड़ी चलबै छलियै हन। हिनकासँ बहुत प्रेम छथि। रहल अइ जे मतलब मधुबनी नगर निगमके लेल नवीन कुमार मुरारका जे छथिन से बहुत नीक छथिन आ सुयोग्य। देखियौ, नवीन मुरारका जीके सबसँ पहिले जतेक पात्रता माँगै छै मेयरवलामे, सबटा पात्रता हुनका छै। एक तऽ हमहूँ सब चाहै छी जे पढ़ल लिखल समाजसँ होइ आओर जे प्रशासनमे या उच्च कोइ पदाधिकारीसँ बात करैके हुनका क्षमता होबाक चाही, ताकि हमर सबके जे भी मतलब जे विकासमे जे चीज ओकर रखबाके आगे लेल ओ प्रस्ताव। अहाँके कहनामे जे कतहु पढ़ल लिखल सुयोग जे बड़का बड़का आदमी लग बैस कऽ गप हँ, बिल्कुल गप सप कऽ सकै, जाति पर न हो, विकास पर बात करै, ओहि सबके लेल। यानी जातिवादसँ उठि कऽ उठि कऽ होइ जी। विकासवाद। विकासवाद। केना कि नवीन मुरारका जी जे मेयरके प्रत्याशी छथि, केना देख रहल छियनि? सर्वप्रथम तऽ मधुबनी नगर निगमके चुनाव हुअवला अइ आओर नवीन मुरारका युवा उम्मीदवार छथिन। हुनकामे हम देखलियनि हेँ जे विकासके लेल एकटा बहुत उत्सुकता छनि कि नगरके कोना विकास हुए, नगर केना स्वच्छ हुए, नगरमे जे जल जमावके समस्या छै कोना दूर हुए, नगरके सड़क कोना ठीक हुए, तकरा लेल ई हमेशा अपना स्तरसँ प्रयत्नशील रहै छथि। कोरोना कालमे पूरा नगरमे जे छै से सैनिटाइजरके छिड़काव वगैरह करबऽमे हिनकर अपन जीवनके परवाह केने बिना ई निरन्तर ई प्रयास केलखिन। कोरोनामे हिनकर जे योगदान छनि ओ बहुत सराहनीय छनि। तऽ विकासके लेल एहि व्यक्तिके चुनबाक चाही। सङ्ग सङ्ग ई एता तऽ हमसभ उम्मीद करै छी जे भ्रष्टाचारके जे एखन वातावरण छै तकरा ई दूर करथिन। तऽ मूल रूपसँ नगरके विकास हुए, नगरके सौन्दर्यीकरण हुए, नगरके लोकके जे मूलभूत सुविधा छै ओ भेटय, तकरा लेल हमसभ चाहै छी जे नवीन जी मेयरके रूपमे आबथि ताकि मधुबनी नगर निगमके पूर्ण रूपेण विकास हुए। यानी कतहु ने कतहु अहाँके कहनाम अइ जे जे एकटा पर्सनल रूपसँ एगो कोरोना कालमे एतेक मदति कयला बिना जानके परवाह किए हुए, ओ विकासके लेल अगर हुनका एगो प्लेटफॉर्म भेटय तऽ ओ विकास बहुत नीक जकाँ करताह। निश्चित रूपसँ जखन कोनो प्लेटफॉर्म नहि छलै तखन जखन ओतेक केलखिन, एकटा जखन जवाबदेही भेट जेतनि तऽ निश्चित रूपसँ ई बहुत बढ़िआँ काज करथिन, नगरके लेल हर क्षेत्रमे नीक काज करता। केना लागि रहल अइ जे नहि मेयरके अगर हिनका जीतै छथि, हिनका जिताबै छी तऽ ई विकास करता? निश्चित तौर पर युवा छथि आओर समाजसँ जुड़ल व्यक्ति छथि, सब दिन रहला हन आओर चूँकि अखनिते नहि, हिनकर पूर्वजे जे छथि से समाज सेवा केलखिन हन आओर मधुबनी जे विकासके लेल तत्पर छै ओहिमे नवीन जीके बहुत बड़का योगदान हेतै आ जब मेयर बनि जेता नवीन जी, ओहिमे नवीन जीके लेल जे छै से नया मौका छै, सुनहरा मौका छै आओर एहिबेर युवाके हमसब चाहै छी जे मेयर पदके लेल। के सपोर्टमे अतेक जे निगमके जनता छथिन से आयल छथिन आ सपोर्ट कऽ रहल छथिन।